सब गोटाके प्रणाम आओर सङ्गे बाँके बिहारीके जन्मदिनके हार्दिक शुभकामना आओर एगो खुशीके बात सेहो बताबै लए चाहै छी कि अपना सबके प्रयास जेकि हम वीडियो बनाके प्रयास कऽ रहल छी आओर अहाँ सब शेयर कऽ कऽ जे प्रयास कऽ रहल छी ओ बहुत नीक डायरेक्शनमे छी 11 दिनमे 150 सब्सक्राइबरके पास अपना सब पहुँच गेलहुँ हँ जेकि नीक बात छियै यूट्यूब जगतमे। एहि दुआरे यूट्यूब जगतपर नीक बात छियै कि बिना कोनो प्रचारके, बिना अहाँ इन्वेस्टमेंट केने, हम कोनो प्रचारपर कोइ खर्चा नहि केलियै हँ एखन तक, तऽ अगर अहाँ 11 दिनमे एतेक नीक प्रदर्शन करै छी तऽ ई हमर प्रयाससँ ज्यादा अहाँ सबके प्रयास छै। एहिके लिए बहुत बहुत धन्यवाद अहाँ सबके। आओर निवेदन सङ्गे सेहो करब कि जे आदमी नहि व्यू करै छी, यानि नहि देखै छी आओर शेयर नहि करै छी, कृपा कऽ कऽ शेयर करियौ आओर व्यू बढ़ाइयौ। आओर जतेक लोक देखै छी जरूर इग्नोर नहि करियौ, शेयर तऽ जरूर करियौ। अगर शेयर करबै तऽ जेन्यून बच्चा तक पहुँचतै। आब हम जानै छियै मैक्सिमम आदमी हमर वएह चैनल देख रहल छथिन आइके डेटमे जे नवमा दसमामे नहि छथिन, लेकिन अगर अहाँ जखन शेयर करबै तऽ नवमा दसमा तकके बच्चा तक पहुँचतै, आ नवमा दसमा तकके बच्चा तक पहुँचतै तऽ अपन मिथिला भाषामे पढ़ैके बारेमे बच्चाके पता चलतै। आओर ई जागरूकता नीक बात छै जे ओकरा मातृभाषामे आसानीसँ हुनका सबके समझमे एतै। अपन सब्जेक्ट टेक्निकल जते भी सब्जेक्ट छै, एखन मैथे पढ़ा रहल छी, ओहिके बादो हम आओर चीजपर ध्यान देबै। तऽ एहिके साथ धन्यवाद। आओर फेर एक बेर वएह बात कहब कि मिथिलाञ्चल क्लासके ओरसँ अहाँ सबके जन्माष्टमीके हार्दिक शुभकामनाएँ, आओर अहाँके जिन्दगीमे सबकिछु अहाँके मिलै जे अहाँ चाहै छी। कृष्ण भगवानके कृपा बरसैत रहै। आओर अहाँ सबसँ फेर निवेदन कि शेयर आओर सब्सक्राइब नहि केने छी तऽ करब, शेयर जरूर करियौ ताकि जेन्युइन बच्चा तक पहुँचे। धन्यवाद। बहुत नीक पीछाँ व्यू छै, देखियौ आओर आनन्द लिअ। जय श्री कृष्णा। आओर फेर अन्तमे एकेगो वाक्य अपन सबके, जय मिथिला जय मैथिल। धन्यवाद, बाय बाय।